कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य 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 कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्।
देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
गङ्गाजलसमाश्रितगडाचितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। गणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम।
से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम् देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्
चित्तस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् गणार्चितस्य कुङ्कुमचन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम।
से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य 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 कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
गङ्गाजलसमार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपित लिङ्गम् पङ्कजहार सुशोभित लिङ्गम् सञ्चित पाप विनाशन लिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित से कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार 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 सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित्तपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम्
पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। चन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् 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 पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम्
पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् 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 पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य
कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चित कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम। देवगणार्चित से कुंकुम चंदन लेपित लिंगम पंकजहार सुशोभित लिंगम संचित पाप विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम।
देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुम चन्दन लेपितलिङ्गम् पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पाप विनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्
पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितस्य कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् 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 पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्